घोड़ा आनि देबै। देखो मम्मी के पच जय रे, नानी गाँव तब तू हमरा गांव घर में जिए देबा कि नहीं जिए देबा? आँय? पूरा गांव हमरा थू थू कह रहल है, थू थू कर रहल है जे मंगला तू बियाह केला त केला, एकटा केकर कहाँ जन्मल बच्चा के तू केना लोकनिया में साथ में लऽ एले? देखियौ आँय? सब बात अहाँ से भेल रहे, तकर बाद अहाँ शादी केने छी। हमरा बार बार बच्चा के पोसू नहीं, समझ गेलियै? सब बात केना भेल रहे? हमरा कहलकै कि ओकर बहिन के बच्चा है, एकर बच्चा नहीं है, तब जाके बियाह भेलै। जब बियाह भेल तब से ने अहाँके डाली, तब जब विदागरी घर गेलै तब देखली अहाँके बच्चा साथ में गोदी में रहे। हैं? तऽ तखनी अहाँ छोड़ि देती रहे। तखनी हम केना छोड़ि देती? हाँ, दुनिया के अहाँ कह, दुनिया अहाँ के जे कहैया से सुनबै, तऽ जाउ दुनिया के देख, सुनबै। तोर सैह छोड़ल को बुझलियौ, ओकरा सैह के पास दऽ आई बच्चा, नहीं तऽ फेर दोसर बियाह कऽ लेबौ। कऽ लियौ, हम अपना बच्चा से कभी हम जुदा भऽ के नहीं जी सकै छी। हमरा नहीं शौक है जे हमर अपना बच्चा पैदा करब। तऽ जन्मा आँय? लिअ ने। हमरा से बच्चा नहीं पैदा होतै। अहाँ बच्चा जन्मबै लए हमरा लेलियै हँ? तऽ कथी बच्चा लेली? जन्माबै के लिए हम हाँ, अपन वंश बढ़ाबै लए केलहुँ बियाह। पटीदार ले लिया। आँय? पटीदार। हाँ, तऽ जब अहाँ बुझलियै जे लड़की के कहि देलियै हमरा, खबरदार हमरा बच्चा के हाथ नहि उठा सकै छी अहाँ। एकरा घीच तक बच्चा घीच, बच्चा घीच। नहि। मौगिया एना नहीं मानता। बच्चा घीच, बच्चा घीच, मौगिया एना नहीं बच्चा घीच, मानता। बच्चा घीच। हमरा हमरा मारब तऽ मारब, हमरा बच्चा के हाथ नहि लगा सकै छी अहाँ से कहि देलियै। मतलब हमरा से बढ़ के तोरा बच्चा भगलो? हाँ। अनेरुआ ढेरुआ केकर कहाँ जन्मल तोर भगलो? खबरदार अनेरुआ नहीं कहि बियाह सकै छी। केली हमरा से से भेली, हम हमसे कोई नहीं, बच्चा तोर सब कुछ भगलो, केकर कहाँ जन्मल? से भऽ गेलियै तऽ जब एते प्रेम छलो अनेरुआ के बच्चा से तो ओकरे तो रहते, हमरा से कला बियाह केली? और ना भइलो बच्चा। हमरा गायर नहि दऽ सकै छी हमरा बच्चा के। कथी करबी? कनी मौसम दही ने। नीक जकाँ दही ने। कथी करबी? कथी करबी? कथी करबी? कथी करबी? कथी करबी? हाँ? लोकनिया लकेले है। से से ज्यादा प्रेम के कर कहाँ बच्चा के? हाँ? ओइसे वाला लोकनिया लकेले है। ई केकर कहै छियै? तोरो जन्मल अगर हमरा कोख से बच्चा पैदा होलै तऽ तू हमरा केकरे कहै? तो उ हमर रहते, हमर हमरा से जन्मते तब हमर होतो, तब हम अपन बाप के दर्जा देबो, तोरा लै दोसर लेकिन हमरा जीते जी कहियो एकरा बाप के दर्जा नहीं हम दऽ सकै छी। मार मार। एक तो गलती करने छे। आई सब के पैसा काली वाला उठा के लाए। ई सब के काली हनेरुआ। कह देलियै हमरा बच्चा के छू सकै छै। मारा झोरा। घर से निकल, घर से बाहर, घर से बाहर निकल, निकल घर से बाहर, निकल घर से बाहर, मारे बच्चा के जेना अपन निकल घर से बाहर। अपन जन्म छिया गे। बाहर गाँव हमरा लोग लोग ताना मारैया, मानवा के बियाह कैली केहन लड़की से करी बा, पहिले से धिया पुता जमा के है एने एने में निकल दे छी। हैं? धिया पुता पालकी में लके एले तू धोछिया। जब तू सब जना ले तब ना लेली की ले, कथी ला लेली? आग लगबे ला, बजर खसबे ला घर में? ना। ना कोई पूछे चलू तो तखन लेली हो। तोरा रहे ला दिक्कत नहीं छै, लेकिन ई बच्चा के दऽ अभी। नहीं देबै, ई बच्चा हमरा कोखक जन्मल छियै। अरे उ हमरा मनसा कोखक जन्मल छियै। उ मनसा तोहर होतो ने दोसर बियाह केने तऽ उ मौगी पोसतै। कोई से लेते अपन किया पोसतै? दाई एकरा बाप के पास। हमरा ये हाथे से लेता, हाथे से हमरा पता पति में से लेता गे। चल जेबो तोरा घर से। हमरा बेटा के घर में से हाथे से लेता। हो लेतै जतऽ हमरा बतेतै हमर एना बेटा। नहीं तो हमरा दोसर बियाह कऽ दे। जो कऽ हमरा लेगा। दोसर बियाह कऽ दे। जो कऽ लेगा। तोरा मारे लोग के दुत्ती से हमरा बियाह कर। अखन रुक ना। कुमार लड़की के काल पड़ल छलै दुनिया में। अखन रुक ना तू। मौगिया कहि रहल छी, तोरा टाइम दै छी 2 घंटा के, तू एतऽ से जोइ बच्चा के राखे ना तऽ तोर खैर नहीं छी। नहीं जेबो। तऽ खैर आ जेबो ना। चक के मार दे, चक। तोरो मारबो, तोरो मारबो। हमरा आबे से पहले ही बच्चा गायब रहे के चाहिए, नहीं तो दुनिया से हम दुनू के उठा देबो। चल भनसा भात चटियाइ छै, चटियाइ छै, चटियाइ छै। चल आई घरे से चल जेबो, ना रहबे ना काल रहबे। हाँ, घर से नहीं कोई पूछे चल अकरा पठो, अकरा पठो, तू कतऽ जेबे? एकरा अकरा पठो। पठो। नहीं पठेबो, जतऽ हम रहबे ततऽ हम बेटा हमरा के जेना रखबो। बेटा के धिया पुता नहीं होय। तोरा ना बेटा, पैसा किया, तोरा बड़ा बेटा धिया। सन सन से हमरा एक से हेतै, लेकिन हमरा बच्चा से हमरा बच्चा नहीं हेतै। चुपचाप एकरा पठो, हम आबि रहल छी। चुप बेटा, दो एगो मम्मी के पास चल। मंगला बौआ। हाँ चाचा, गोर लगै हाँ छी। खूब खुश रह। की भैया, प्रणाम। ठीक छै, ठीक छै। आ नीके छ ने? हाँ नीक छी, तू ठीक छ? हमहूँ तऽ ठीके छी। हम्म। आ कहलियै कि हम एकटा बड़का दुविधामे पड़ि गेल छी, बड़का समस्या हमरा पर अछि। दुविधामे? हँ। की भेल जे? कहलियै जे हम अपना बेटाके बियाह केने छलियै। हँ। कनिया मरि गेलै, एकटा एतेटा बच्चा छै। हँ, तऽ हमर विचार छल जे ओहू बच्चाके जे छै तू अपना एहिठाम लऽ लेथक, ओकर लालन पालन करिथक। बजली तऽ कथी बुझै छै आइयो हमर घर अनाथ आश्रय है? हैं कि जकर में रंजनवा ढनवा बच्चा सब हमरे घर में चले जेतै? ऐ तऽ ओ एकटा जे धिया पुता के लऽ के गेल हतौ हर कनिया, हैं तू बढ़िया है। हाँ। तो ओकर हम रास्ता देखबै छियै ना? हैं? हैं? बड़ा रास्ता जेना। कथी रास्ता हाँ, देखबै? बड़ा रास्ता जेना रास्ता देखबऽ वाला ई ज्ञानी संत छथिन, कथी छथिन? ज्ञानी हैं? संत छथिन। तऽ हमरो धिया पुता के राखि ले ना, पोसि पालि धिया। किया हम राखब? तोरा संपत्ति में तऽ नहीं मंगबा। किया हम राखब? हम अपने बच्चा के दल छै, अहाँ राखू। हम किया जाब राखब? अनाथ आश्रम हम खोलि के रखने छियै। हम अरे अनाथ बड़ जकर आश्रम बच्चा गाँव में खोलने पैदा होते, माय मरते बाप मरते तो सबटा अपने घर में रख लिए, पालिए पोसिए। तैं एगो के रखे तैं हो गया। ये हाँ। रखे तो हो गए। तो बच्चा नहीं होता। तो बच्चा होता नहीं तो की हम रहते रहो, बाँझ रहबै? हमर काज यहाँ बझनिया रहतै। ए, अनेरुआ जनमल छै तकरा रखने छै घर में, आ हमर तऽ अपन बेटा के जनमल बच्चा है। हाँ, तकरा तो बेटा के रखलक जनमल तऽ अपना घर में रखा ना, हम क्या रखब? हेट, बड़का मरि अथी जावा कर से नहीं है जीवन हम सा। क्या मारब? तू मरि हैं? जा, पुतोह मरि गेला तऽ उहे में ने धलता है, पुतोह के धलता है। बियाहो केला तऽ एकटा कोरा में लऽ के अयला संगे तकरा सँ। हेट, बट, मरि जावा से नहीं है जिंदगी सा। ससरल जाइ छै, सब पर नहि छै केकरो ध्यान, आ जब देख तब हाथ धो कऽ हमरा बेटा के पीछे पड़ल रहै छै सभे घरमे। की भेल? ठीक छियै? हँ, आउ ने, बैठू ने। ए देखै छै कते बारिश होलै जे राति भर। की हेतै? पूरा बैठ घर कऽ अंगना की घिना करबै? गेल। अहाँ सब ने छत के घर यऽ। छत के घर है, रास्ता पर में देखियौ तऽ कते पानी लागि गेल है। हमरा तऽ देखी झोपड़ी छै तऽ झोपड़िए मे ने रहबै, की करबै? झोपड़ी के कतऽ घर जेबै? है तऽ देखै घर छथिन होलै ने। भाड़ा ठकैलियै, घर लिया भऽ गेलै, एतेक पानि चलि गेलै। तऽ भाड़ा किया नहि लै छियै? आब ने धीरे धीरे हमर देखै छै कते पानी लागि जाइ छै तब ने आब इनकी बनेलकै घर दुआर। बढ़िआँ छथिन ने? हँ, अहाँ? हम छियै बढ़िआँ। आ बौआ? की रहतै बौआ बढ़िआँ? की भेल? जाहि दिनमे बियाह करैके रहै कनिया, ओहि दिनमे की कहलकै एकर माइयो आ हमर घरोवला जे ई बेटाके रखबै, हम दोसर बच्चा पैदा नहि करबै, हम बापक सुख एकरा देबै। आब की भऽ गेल? बुझलियै? आ आब हमरा बच्चाके कोइ देखऽ नहि चाहैए। तऽ काने किया छियै? कनबै ने, एक मायके ममता होत जे औरत छी, जानै छियै ने? आँय? बुझै छियै। बाप हजारो रहते बच्चाके, लेकिन मैं तऽ सबके हम ही हेबै, चाहे एकरा कोखिसँ जन्मे आ चाहे ओ बच्चा छै। आँय? बाप ने ओकर दूर भऽ गेल, लेकिन माय हम छी, हम केना छोड़ि देबै ओ बच्चाके? आब हमरा बच्चाके देखऽ नहि चाहै छै, कहै छै आब हिस्सा बाँटतौ, ई करत ओ करत, ओकरा भगा। सोचैके चाही हुनका सबके, आँय? आ भगा एकरा आ हम अपन बच्चा पैदा करब तऽ हमरा लए तऽ जे ने एकर जनमल तेहने ओ बच्चा, मैं तऽ हम दुनू के एके रहबै। आँय? आ तो भाई हमरा मारलक ने बड्ड मारि, दुनू माय बेटा मिल कऽ ओहि बच्चा लए लऽ गेलै धिया पुता खेलै लए गेलै ने, खेलबै लए कहलियै हेलै लए काम काज तऽ करि लै। मिर्गी उर्गी आयल हँ जे दुनू मारे अहाँके? की कहू कनिया, मोन होइए कि बच्चाके लऽ कऽ कखनो भागि जाउ आब एहि कहाँ घरसँ। जेबै? बियाह कऽ के एलियै, थोड़ी भागि के आयल छियै जे अहाँ चलि जेबै किधरो? आँय? एक चीज जानै छियै, बाल बच्चा अगर जब सुख रहै छै, सुखीसँ रहै छै ने कतहु, तऽ माय फटलो पहिरने रहै छै ने, दू साँझ भूखो रहै छै ने, तऽ ओकरे खुशीमे ओकरा खुशी बनै छै। तऽ लेकिन जब हमरा बच्चेके घरमे नहि सुख मिलै तऽ छै अहाँके तब सासो केकरा नहि बुझे? दऽ ओ एगो औरत है, नहि बुझतै? नहि तू बुझै छै, कहै छै ओकरा भगा, नहि तऽ मारि देबो, ई कऽ देबो, ओ कऽ ओकरी शादी करे बियाह में कहलकै कि रखबै, अभी कहे भगा। देबो। हँ। ओकरी मोन लगै छै, अभी खराब लगै छै, आँय? जानी लोकके केना तुरंत नहि जे कानू, अथी करि लै अच्छा छै, से रखम बदलि जाइ बौआ छै। के। उएह लए नहि केनहु जाइ छियै बच्चाके छोड़ि कऽ। अखन धिया पुता लऽ गेलै खेलबै लए, जी हेतै नीको रहैए जे कखन ई सब की करत हमरा बच्चाके, नहि करत। सहिए कहै छी, रखले रहम अच्छा से, समझलियै? जब बाले बच्चा नहि रहतै तऽ सेंक धो धो चटबै। नहि। आँय? औरत के जिंदगी तक बालो केहन बच्चा घरवला लऽ कऽ अहाँके बनि गेल तुरंत, कते बढ़िआँ छै कि सासु सिखा दै होत अहाँके। हो, उहे बात। ठीक छै, तऽ जाइ छी कनि। बैठू ने। नहि, देखै छै पानी नहि बरसे के जाइ छै, घर साफ उफ करि लेबै, तऽ ओहो लए हमर सासु बोलत। ए हम तऽ ठीक जाइ छी पानि लऽ आबै। छियै खेत देखै लए, पानी भेलै की भेलै नहि भेलै। मंगला बौआ यौ। हँ चाची, की? ठीक छी? हँ, ठीक छी। अहाँ ठीक छी? हँ, हमहूँ ठीक छी। हँ, कहू ने। अहाँ की से एगो बात करैके छलै बौआ। हमरा से? बुझलियै? हँ। की? हम कहली हन जे हमर जे बेटी छै से तऽ देखै छियै खतम भऽ गेलै। अच्छा, तऽ हमरा पता चलल कि एना सड़क दुर्घटनामे बेचारी के मौत भऽ गेलै। नहि भऽ गेलै? हँ हँ। तऽ ओकर जे एगो बच्चा छै, बुझलियै, हमर पुतोहु बड्ड बदमाश छै, ओकरा घरमे देखै छियै नहि रहऽ दिअ चाहै छै। तऽ आइ काल्हि तऽ बेटा पुतोहुके राज छै, से तऽ बुझै छियै। से पहिले सब घरमे कहू। तऽ बेटे पुतोहुके राज है। तऽ ताहि दुआरे की कहै छै, अहाँ तऽ दोसर सभक बच्चाके गोद लै छी, तऽ ओकरो लऽ लैतियै आ पोसि पालि दैतियै। खबरदार छियै, कथी समझै छी? अनाथ आश्रम खोल के बैठल छै की? आ तऽ की भऽ गेल, सबके लेलियै तऽ बहुते केकर सुन्दर, बच्चा गोद हमरा लेलियै? तऽ लेने नहि छियै। ओकर बाप छोड़ि देलकै, तू अपन बच्चा के गोद में लग गेले कि सबके अनेरुआ ढेनुआ के हमरे घर में रखिए पाले पोसिए। ओनी घंटी बुढ़बा हमरा भेटल तऽ हमर पता के गोद लऽ लिअ, आ अहाँ कहै छी तऽ हमर पति के गोद ले। कथी हमर अनाथ आश्रम खोल के बैठल छियै? यौ तऽ शुक्र ककरो करू जे हम छी, हमर माय रहै तऽ बढ़िआँ, नहि तऽ टघरा दी। यौ ककरो कोइ टघरा देबै एहि बात लए, ककरो कोइ पोस पालि दै छै तऽ अनाथा आश्रम तऽ खोलि हमरे दै छै। बच्चा के लऽ जाउ ने, अनजनुआ के जे हमर से बहू लऽ पहिले के कहू ने। अहाँ पोसि पालि दियौ ने। हम केना लऽ जाउ? आँय? हम अहाँके दै छी, अहाँ हमरा दै छी। हमरा से दै पहिले छी, अहाँ कहू। एकरा दै छी, आँय? करै छी। जय भगवान एहन दिन केलक तै ने अहाँ एना बजै छी। दिन यौ, एहन केलक। दिन रहतै तऽ अहाँ बजतै। हमर मजाक उड़ा आँय? रहल छी ने? मजाक नहि उड़बै छी। मजाक अहाँके अहाँ सोच उड़बै छी। गलत है, बुझलियै? सोच गलत है, हाँ। करै है। नीक बात कहली तऽ खराब भऽ नीक गेल। बात हमरा किया कहबिया? ओकरा अहाँ राख लिअ, हमरा मतलब के पूरा राखि दुनिया लेबै तऽ की संसार में भऽ जेतै? जकर बेटा आँय? बेटी रहते सबके हम धले, जकर माय मर जाए बाप मर जाए अंजनुआ झोरा सब हमरे घर पर चलि जेतै, तऽ हम सबके राखने गोद छियै। लऽ लिए। तऽ राखने छियै जेना तऽ हम अपना कथी कहै छियै। नपुंसक, आ नहि राखबै हम तऽ लोक नमर्द, कहत। हमरा से धिया पुता होबे नहि करतै तेनाहिते। नमर्द तब तऽ लोक हिजड़ा कहत अहाँके। तऽ उहे ने कहै छी, हमरा से जेना होबे नहि करतै, सबके धिया पुता के हम गोद लेने खोले देबे नहि करतै। गोद लऽ लेबै तऽ बड़ जुलुम, बाल बच्चा के पोसि देबै तऽ खराब की? नीके पोसि करत देबै। भगवान अहाँके। से हम ही पहिले गेल कहू। छली की? आँय? हम ही जन्मेने छलियै सबके एहन धिया पुता कथी के? लए छी? जन्मेने छी नहि, ताहि लऽ धिया कहैया जन्मेने छी अहाँ लोकके। एको रत्ती दिमाग ना जादे बोलबै तऽ कहतै दाँत तोड़ि देब हम आगे के। अहूँ के नाक तोड़ देब, फेचा वाला नाक के टेमी घुसिया देब नाक में, कथी बुझाइया? हैं? अनकर अनेरुआ ढनेरुआ हमरा कपार पर अनेरुआ ढनेरुआ आगल पागल कहाँ के। तऽ दोसर के रखलकै तऽ बड़ नीक, आ हमरा के रखलकै तऽ कहै छै जे एना कऽ देब आ ओना कऽ देब। गोद लऽ लेतै। अरे झुरझुरी मंगला के माँ। हँ। आ नीके छथिन ने? हँ, नीक छी। एकटा बात कहऽ के छल। की? ओला मंगला बौआ के कहलियै ने तऽ ओ नहि बुझि पेलै, तमसा गेलै। कोदारी ला बेंत छूट गेल छै भैया। नहि नहि, कोदारी तोदारी वाला बात नहि छै। हँ। हँ, आ मंगला छै, धिया पुता छै, नहि बात के बुझल। आ सुनलहुँ ये सौंसे गाममे अहाँके जय जयकार भऽ रहल अइ। सुनलहुँ जे बच्चाके पोसऽवला एकटा धर्मशाला खोललियै ये अहाँ। आ हमरा जे छै ने पुतोहु मरि गेलै ने, तऽ हमरा एकटा जे छै से पोता छै, मैटुगर छै। तऽ मंगलाके कहलियै जे ओकरो राखि ले आ पोसि पालि दही, बड्ड नाम हेतौ। ओ नहि बुझलकै, अहाँ तऽ बुझने छी ने। अच्छा, हमरा घरमे अनाथालय आँय, जतेक के बाप महतारी मरि जेतै बच्चाके, सब बच्चाके हम अपना ओतऽ रखबै, खुअबै पियबै पोसबै पालबै की आँय? ना ना, हिनका कहऽ के मतलब कि भर गाँव हाँ, बंदर हाँ, इएह हाँ, पूजा है। जहिना अहाँके पुतोहु एकटा लऽ के आयल है ने, हाँ, तऽ ओकरो पोसै तऽ लऽ छियै। के आयल छै, के छै नहि छै हम बुझबै, हमर बेटा बुझतै, हमर पुतोहु बुझतै। गाँव के लोक के चाइन पर घाइन करऽ के कोनो मतलब छी? एहिमे घाइन ना करऽ ना, चाइन पर घाइन कर बाबा के मन छी ना। हाँ? देखियौ इनका कनिया अहाँ की सोच के बजलखिन हँ कि हमरा हमरा पोता के मैटुगर भऽ गेल छै तऽ अहाँ अपना ओतऽ राख लियौ, धिया पुता के सबके राखै छियै। तऽ हिनका पुतोह लग हमर मंगला सुता गेल रहनि। अरे बाप, आब तऽ दोसरे सोच जवाब लेलियै। दे। नहीं नहीं, ठीके कहैया। ए छुरछुरी, हिनका हम पुतोह लग- कोनो खराब कहलियै? ना, बड नीक। के ने क्या सोच लिया। बड नीक। हाँ, तऽ हिनका पुतोह लग हमर मंगला सुता गेल रहनि। है। गाँव में जते लोग बजै छै सबके बेटी पुतोह लग हमर मंगला सुता गेल रहै। है। जे सबके बाल बच्चा के रखते उ अपना होता। तब हाँ? इएह लोग कहै छ कि अनजनुआ जनमल के हाँ घर में लऽ के एलैया। यार खबरदार, हमर टेंशन या कह दै छियै भैंसुर जाता भैंसुर जकाँ रहत, है। न तऽ खापर से स्वागत करबै। है, थापर से कथी खापर स्वागत से, करबा? खापर से घर नहीं, नहीं, दाग देबै से कथी कहि दै स्वागत छियै। करबा? पिछुआरा फुला देबै। पिछुआरा फुलबै छै। दाग में हाथ घुसा के करेजा के हम कहै छी करेजी बाप घीच रे देबै बाप, हिनका। नीक गप कहिए तऽ भरि देह लागै छै मिरचाइ जकाँ। बा बड नीक लोक कहलक। कितना ई चिल्लाने बड नीक। लगता है। हाँ, चिल्लाउने तऽ की? सबसे चौक चौराहा पर कहै हाँ, छै। चिल्लाउने तऽ की? आ कि हमरा बेटा कोनो किछु उखाड़ ले, आ कि कि कऽ ले। मंगला मंगला हाँ? हिजड़ा छै, दस ओकरा किलो नहि से धिया खूब पुता डरबा छै, देबै रे बुढ़बा। अनाथ ले रे, आर हंसलक बारहन के, सूप हंसलक चालल के, जकरा अपने बात गोछे। बाप रे जे बाप। अपने बात गोछे। हिजड़ा जकाँ खेलना खेलना के नचै छै। जेना अपने बात गोछे। हैं? 75 महीना के झगड़ा लगने फिर जैसे। सौंसे दोसर मौगी थू-थू नहीं करै लागी। छै। रे, दोसर मौगी नहीं लागी रे। हाँ। हमहूँ मौगी छी जे उठाबौ साड़ी आ मुँह में झाड़ा फिर देबो मुँह पोता देख हमरा लेबो मुँह में किया है ओही बच्चा से अपना मुँह में हगा ले जकरा रखने छी ई कहलकै जे हमरा मुँह में हगे। सबके बच्चा कर ले रही। कोई नहीं, बच्चा यहाँ पर अकेले कान रहल है। इहे मौका है, एकरा हमेशा हमेशा के लिए खत्म कर दै छियै। नहीं रहतै ने गांव घर के लोग हमरा ताना मार। हमरा बेइज्जत करत नेता की करै छै? यहाँ कोई नहीं है, बुझलियै? ई अकेले बुझा कान रहल। बुझाइ अंगना में सही कने करे सही लागल। हाँ, ये समय होना एकरा दुनिया से एकदम दफा कर देंगे, खत्म कर देंगे। बाबा ए मुसीबत तोरा चलते ना कान तक गेल गांव में हमरा। तोरा बोले ई देखी आई चल। लगा चल, लगा चल, लगा चल, लगा चल रे, लगा चल। लौट। रुक, सुन, एकरा दुनिया से ले ऐसे की करेगा? बाबू गे हमरा शंख ने रे टुनकी वाला तो सेच की कसाई छी रे। आ बाप रे बाप, एकरा चलते गांव में मुंह कतबरी देखावे वाला छी हम हमर बेटा। मर जो ने देखावे वाला छी त दुनू माय बेटा केन फांसी लगा के मर जाइ छी। हमरा तोरा पता मारा एकरा चलते सब हमरा की कहब, हमर पोता के रख ले त हमर नतनी के रख ले ताकि अनाथ आश्रम में खोल के रखे छी गे। हमरा हाँ? कहै चलो गलती आबो। इतनी शरम होइ छै त मर जो दुनू माय बेटा। हम क्या मारब, तू मर जतौ, तोरी बच्चा मर जतौ। ठीके लोग कहै छै, सात माय सुनने रहिए लेकिन सतवा बाप ने देखने रहिए जे एहन चंडाल निकल जे हमरा संग निकलते दुनू। जे घर में हमरा बच्चा के जगह नहीं ओइ घर में हमरा के की करब? हां, जा जा जा। बज्जर गिरता वही ना तोरा घर में। बेटा के बियाह कर देबो। बौला बौला तो छिछियाले रह। दोसर बियाह करबे, तोरो से सुन्दर कुमार लड़की से बियाह करबे। अरे रे झरकली त तोरा मुंह में आगे नहीं देतो। जो ना हमें कहा देखा नहीं चाहै छी, देखा नहीं चाहै छी, देखा नहीं चाहै छी, हमरा बेटा देखा नहीं चाहै छी, देखा नहीं चाहै छी, कहि रहल छी। बज्जर गिरता लऽ के दफा भऽ जाना तऽ खत्म कर देबो, कहि रहल छी। हमरा बेटा के खत्म करबी अपना ला झोंक बज्जर गिरा देबो। तू कहै छौ तोरा धान ढेरी में तोरा सनक साउस। हाँ, जो, जो, जो। जो गे हमर बेटा के भीख मांग के खिया लेबे लेकिन आग लगा देबो तोरा सन के साउस। हाँ माय, पिंड छोड़लहुँ। चल छट सन कोनो कुमार लड़की देख के हमर बियाह करा दे। टेंशन किया लै छी, लऽ दऽ के। हाँ, हाँ, हाँ। ते हमर बेटा चाही ने आ जे जे लोग परतर देलकै या कहलकै अनाथालय हमरा बच्चा के राख लियौ, हाँ। सबके कहबै कि हमरा बेटा के जन्म छुला राख ले। हाँ।